है दोस्त हाथ धरू न हटाउ न बनी हे पधारे। कते लेट भऽ गेलै आ कहाँ गेलै एखनी तक गाड़ी लऽ के? ओहि दुआरे ओकरा हम बात कहि दैत रहै छी दीदी, बुझलियै तऽ अहाँ कहैत रहै छी कलाकार पढ़ै छी। नहि बुझलियै, लेट लागि गेलै तऽ आब कतौ एक बोल पे ओ थोड़े ने सुनैत रहै, से आयत दौड़ के। से तऽ बुझलियै, ओकरो था होबाक चाही कि तखनिये गाड़ी पर से ओ सब उतरलै, आब एतै कहि कऽ तऽ चटसी नहि एबाक चाही ओकरा। हिनकर देवर हेबे आवारा गुंडा माँ के। कते आब तू लागल रहै छै, आब लागल नहि रहतै, ओ तऽ कोनो आवारा रहला। दीदी हमरा बड़ी प्यास लागि गेलियै। एते गाछी है, एते जिराबो न तऽ तऽ दू ने पानि पी छी हम। ले ने, ले पानि पी ले। आ, ने फोड़ू ने। फोड़ि दै छियै, बड़ रौद छै, बैग धर ने नीचामे तऽ ले रौद लग। के एहन मूर्ख हो लहूम प्रभु। पिए। ए, है है देखी तऽ है, अहाँ सबके एको रत्ती दिमाग नाम के चीज नहीं है। है कथी भेल अहाँके से? कथी भेलै? देखी तऽ पूरा मुंह में के पानि उगेल देलकै देह पर। गरीब छी तै के मतलब कथी? अहाँ देह पर मन होती तऽ हटि देबै। ए ए भिखारी, तमीज से बात तऽ। आ पैरे गेलो तऽ कथी भऽ गेलै? आँय, जान के पड़ल कोई ये हमरा के की था जोतना तू सुतल छे? छोटी मुआ बड़ी बात करै ह। ए छोटी मुआ बड़ी बात, जब एते बड़का तोहर मुंह हौ तऽ ओनिये जाके मुंह चियार के थूकते तऽ नहीं होतौ। इंसानियत नाम के चीज नहीं कनको अहाँ ए सबके। ए ए बेसी बाजै छा? अरे ई तोहर बाप के घर छियौ, जतऽ टांग चियार के जे सुतल छा तू। आँय बुझली, हमरा बाप के नहीं तो तोरा बाप के ही रोड हुआ कथा ए, सुतल छले तऽ भरि देह पानि दऽ देले। ओए बेसी बाप बाप कर छा? आँय, बाजै के तमीज नहीं छ? सब तमीज सिखा देबो हम, बुझले कि नहीं? है अहाँ मारि देलियै अकेला। एक तऽ उनटे गलती करै छै आ एक तऽ उनटले हमरे सबके आरोप लगबै छै। नहीं तो तोरा की औकात हो जे हमरा से मुंह लगेबी? आँय, नहीं। मर जेबै कतौ से, जब आंटी- खाय के औकात नहीं हो, अहीं मर जेबै तऽ नहीं होतो। अहीं कहू तऽ हम सब अनाथ छी, हमरा सबके घर दुआर नहीं है, तऽ साइड में छली सुति रहल तऽ आइ मुंह में से पानी उगेल देलियै, काल्हि भऽ के कोई एते हगि देतै, मुंह उति देतै देह पर। अरे तऽ निमन तोरा जान के बात फेकलबो, तोरा जान के फेकलबो, एते तू मुंह लगबै छै। अखनिये हम अपन देवर के बजेबो ना तो कुट्टी कुट्टी काटि देतौ, बुझले कि नहीं? ए आंटी, हमरा माफ कऽ दिहे, ए, गलती भऽ कोनो गेल। बात नहीं आंटी, कोनो बात नहीं। कथी कोनो बात नहीं? आरो आरो कथी कोनो बात नहीं? आरो पूरा करब, सुति छी, उगल दो। हाँ उगल तो दो। ओतने औकात पर, बुझले कि नहीं? आ एकटा बात आरो सुन ले, गरीब छै ना तऽ गरीब नहैत रह, बुझले कि नहीं? इहे लोग से मांगे छै तऽ पेट भर। चल दीदी, एहन सुन चल मुख लगाबे जाइ ह। दोस्त, हमरा बड़ी तानि के छल प्यास लागल, लेकिन ओकरा लग छल लिअ पानि। प्यास लागे के कथी होत, मांगती तऽ उ देत, बोतलो नहीं देते। दोस्त टाइम भऽ गेलै आ भूखो बड़ी केस के लागल है, झोरा झंटी पकड़ो आ चलू अपना रोजी रोटी में, जे है बिछब बेच के कुछो खा लेब। सही बात के छी दोस्त। हाँ। लोक मंगला पर नहीं कुछो दै, अपने रोजी पूजी करै छी। चल। ये दुनिया तुझे कुछ नहीं देने वाले, ये दुनिया तुझे कुछ नहीं। हमरा लागै छै आब नहि एतौ तोहर घर ला। हे, हम कथी कहै छियै, एहि बाटे जेबह कि नहि तऽ बेसी दूर पड़तौ, इहे चोरिये चोरी चल। चलू गाछिए ने गाछी। फुलबाई रोहि ठंडा लेब। आइ नहीं बुझाई बेसी व्यापार चलऽ वाला है। एगो तऽ मिल गेलै। ए, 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 कथी लेलियै? आइ कथी लेलियै? हे देखो या बोतल ले लिया फर्स्ट। बोतल केकरा पूछि कऽ लेलियै तऽ आँय? आयो बोतलो के पूछ के जैती रोड पर से लिया। तऽ के तोरे बाऊ के लगायल छलौ बोतल आँय? एहि हमर घर है तऽ हम फेकने छलियै ने बोतल। ला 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 ले ले। लऽ लेलियै, राखि ले, आइ दिन से ओहन काम नहीं करिहे साले चोर सब कहीं के। देखो तऽ ओ हम सब कचरा बेचऽ वाला छी, मात्र रोड पर के बोतल से उठबैत रहै छी। अरे तोरा सबके चिन्है नहि छी हम, कोना कचरा बेचते बेचते घरो द्वार में के सामान सब साफ करऽ लगै छी। नहीं चोर कहीं घर सब में के सामान सब नहीं बेचै छी। चल निकाल न तऽ कथी लए ओते सफाई के लिए दऽ रहल छी, ओते सफाई के लिए दऽ- ओहो भैया, केला मारै छौ? ए तऽ दुनू चोर आयल छी गाँव में चोरी करऽ के ए लागे। भैया, एहन बात नहीं बाज, नहीं छी हम सब चोर। ए तोरे सन सन के भेष बना के सारा सब दिन में सामान देख लेलक केकरा घर में के है मर्द है कि नहीं है आ रात में जाकर चोरी कर लेलक। हे भगवान। भैया तोरा बुझाय गलत। चल चल निकाल भैया तैयार है हमरा रिश्ता नहीं जोड़े यार। चल चलू निकल। दोस्त चलू केन केन आदमी सब होई आ नजर नहीं अभी आए दिन से। दोस्त यो मिली है कि नहीं कोनो कचरा? आजकल लोग सब कचरो नहीं फेंकी दोस्त यौ। कहलियो बाबा सुन ना ते कथी मूड़ी डोलेपते जाय छै ओ कचरा कहिया रे फेकलो बाबा? दोस्त छी दोसर के केला पूछी छी नजर बचारी से लो ना तो दोसर से नहीं पूछू बुझली कहलियै डांट के दोस्त। भगा दिए। यो दोस्त हमरा में आधा भरि गेलै आ भूखो लागि गेल तेना करू ना ताले अहाँ एहिमे आउ हाँ। बेचते हाँ। आ डायरेक्ट जइए जे सुतै छी जे गाछी में ये क्या? हाँ हाँ। वही लाइन ठीक है हम होतै ले हम चल छी। ठीक है अहाँ में तऽ यो यो कोटा नहीं है। दोस्त भऽ जेतै जाउ ने। वाह भैया बाबा से पूछियो ताले हम जाइ छी बेच ई बेच के आयब। हाँ बाबा हवा कचरा कोई मिली है पानि काटे काटे पानि काटे काटे। ठीक है जाइ छी बाबा। कथी हमरा नहीं देबे नेहरा त हम नहीं जा सकै छी से आय। हम अपना भाई के फोन कर लिए अभी बाइक ल के आ कह दे छी आ हमरा ला फोन नहीं करू हे। हम केला घुरू रास्ता पर से हम अपन जेबी त जेबी त जेबी कह दे छी फोन नहीं करब त नहीं करब। लो कटे राखै छी लो कटे छी। आंटी ई पानी पी लो आ बोतल दऽ देब। कैला हम अपन पियब नहीं पीबा अहाँ सब ओहिसँ कोन मतलब हबा? ए आंटी दऽ देबी तऽ हमरा 2 रुपया देते। तोरा चलते अब अभी पानी पी लो। ए दऽ दू ना ई बोतल अहाँ तऽ फेंक के देबै। आ फेंकबी आ नहीं फेंकबै से ओहिसँ तोरा कोन मतलब हौ से कहता? पानी हमर छिट्टे हब पीब तब ने फेंकब हम। दऽ दीदी तऽ कि हम बेच के 3 रुपया है एगो पार्ले जी बिस्कुट लऽ लेती। पार्ले जी बिस्कुट खाइब तोरा मतार नहीं हौ आँय? जलमा देना रोड पर भोआइला छोड़ि देने हौ। ए आंटी नहीं देब तऽ नहीं दू लेकिन हमरा माय के मना नहीं कहो। तो कथी कहू तऽ अहाँके माय के आरती देखा दू आ यहाँ के ओ अभी हबा बाज आरो हमरा पीत लहरले हब आरो ई सुन हमरा पीत लहब जहर मोहर कऽ देने हब। ए बोतल के हम कथी करू भागू नी। एहने जे काग कौआ के आवाज हम सुनित रहब त केना जीवन कटते हमरा सन सन डाकू के। आय भोरे से गंजो पिए के दाम न भेला हमरा। कोई अबो जैबो न करी छी बुझाइए पबनी सब खत्म हो गेलै ना दशहरा दीपावली छठ तै पर एको आदमी के आन जान न मरहन्ना लागि गेली सब में मरहन्ना एको गो नजर न आ रहल है हमरा। आइ अतिन त प्रथम बोहनी न छोड़। हम घर जाइ छी त ओसरा दुआ के हम देखबै छी ताल मान हम। छोड़ा ना अब कथी करबो बाजि क अब त घर चलिए जेबै तभी से आइ गेलै। लगतै नै देखै छी दुनू गोतनी स्कूटिये किन ले बुझलो। हां दीदी ठीके कहै छी। आइ रुक रुक सामान सब ला ला सब ई सब ला पानी सब ला और कथी उठावा कौड़ी सब जल्दी निकाल जल्दी कर। ए भैया हे नहीं है कुछो। भैया डाकू केकरो भैया सैया न होइ छै बुझले ला जल्दी कथी सब। ए भैया ए हम के घर ही टोला में है। ए, तोरा कबीर कहली भैया के ला मोटा ला मोटा ला अरे लगा दे सब गन्नी निकाल निकाल डुप्लीकेट डुप्लीकेट रहो चाहे सही जल्दी ला चल। ए तू कहां भागी छै तू कहां भागी रहो ले उड़ा दे कर दे। ओकरा बोला उ भागलू त ओकरा बोला नहीं त काट दे। पकड़ पकड़ तोरा मौसी का पकड़ दे घर कट ले पकड़ एकरा पकड़ पकड़ एकरा आइ तू गाछुआ के जंगल में। दोस्त कहने छलै दुनू दोस्त एके ठामन खायब अबै छी कचरा बेच के बेचलकै कि नहि बेचलकै की केना कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै सनेसो ठंडायल जाइ है। जा दोस्त चलि एली दोस्त? हाँ चलि एली। आ कतऽ एते टाइम नहि बिकायल के कचरा? दोस्त बिका गेल बुझलियै। बिका गेल? हाँ आ एक से हम पानि पी छलै नी कोई एक कोई पानि पी छलै। हाँ तो ओकरा से हम बोतल मंगली तो हमरा बहुते बात कहलक डाँटि के भगा देलक आ कहै छलै मतार बाप सब नहीं हमरा बड़ दुख लागल दोस्त। बोतल नहीं देलक भल्ले नहीं देलक दोस्त। अहाँके हम 1000 दिन समझा देली कि केकरो से मांगब नहीं, गिरल रहत से बोतल मात्रे उठायब। दोस्त हम सोचलियै ओ पी के फेंके देतै, ताहि दुआरे ओहिके 2 रुपया भऽ जेतै, लेकिन हमरा बड्ड बात कर। अच्छा दोस्त छोड़ू, आब कथी करबै, अपना सबके नसीब में उ लिखले है तो होबे करते ने। दोस्त एगो चीज मिलले हमरा है, खाय वाला है, या है कदम है दोस्त। हाँ, एना करै छी पिलुआ। हाँ दोस्त सही में पिलुआ है, धो फेंकू। गरीब छी तै के मतलब कथी, जे मन से खा ले, बेसी पिलुआ है ना। देखू दोस्त हम कथी ले लिया खाए लागी। हड़बड़ाई है, हटाओ ना बाबू। 20 वाला है दोस्त। 20 वाला? एक बोरा थी बेचे पड़ले बोतल, तब 2 गो भेले। दोस्त कथी दुनिया में हेबो करी है हमरा। ई कथी दोस्त? अहू में आवे ना कथी ओही में क्या होते कथू चटियू तो दोस्त। ए बाप रे बा, मार ले खरला सस छी, इन्हीं हम चटबे। दोस्त अहाँ चाटी वाला फेंक देलिए, चाटी में तो मोन लगी है। एक एकरा सॉस कही, सॉस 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 नहीं, सॉस है, सॉस ओही में मिला के खाए वाला है। लाओ ना, लाओ ना वो। हाँ दोस्त बड़ी निमन है, लाओ ना। छोड़ दू आब, फेंक की भऽ गेलै? लाओ ना। फेंक देलिए, नहीं उठेबे हम, खाइ छी, अहाँ खाउ ना। प्यास लागि गेल दोस्त। हम थाकि गेलियै। एने कतौ दवाइ निकालू, चलू ने। कुछ फेल है बुझाय दोस्त। दोस्त तखनते घंटी है अपना सबके देह पर पानि धऽ देलक। ए भोर में फेंकले चले से। हाँ, से ये दुनू बेगो चले ओहने लेने। हे दोस्त बड़ डरायल बुझाय छलै। हाँ दोस्त हकमिते जाय छलै लेकिन। दुगो लेडीज के जात देखला तू सब रे? लेडीज? हाँ हाँ देखलियो। हाँ केमर गेलियो, केमर गेलियो? कथी करू, कह दिए कि नहीं कहिए, मन तो करी है पकड़ा दू, भा नहीं पकड़ेबे उ सब ओहनी त कथी हम ओहन बन जाओ। कथी सोच जरा साला, बोलबे कि गर्दन रख दियो सीधे। देखलियो, बोल देखलियो। जल्दी। हे ओय तक सीधे दौड़ते दौड़ते भगलो। दुगो दोस्त अपनो सबके निकला पड़ता है, नहीं निमन आदमी बुझाय छले, हमरा डर लगियो दोस्त। कत्ता चलिया कत्ता आ कौआ सब जे बजी बाहर कुल। ए अभी अभी कथी कही सुन ले आंटी, हम नहीं कह लिया, नहीं कह लिया, सब ये नुकायल है। हे हाँ। हम सब देखली अहाँ नुकायल छली, लेकिन गलत रास्ता बता देली। अस्थिर रहू अहाँ सब, अहाँ सब नहीं घबराउ बुझलियै। अहाँ सब नहीं कहलियो बात हम सब बुझली कि हमरा सबके पैसा के घमंड भऽ गेल छलै बुझलियै मनमे, ताहि खातिर हम इंसान के नहीं चिन्ह सकलियै। अहाँ और के साथ दुर्व्यवहार केली, हे बौआ माफ कऽ दू, हम नहीं चिन्ह सकली कि गरीबो एकटा सही इंसान होए है। हाँ बौआ अहाँ सब भी नहीं रहती तो हमरा सुन के साथ अभी कथी कथी चोरबा नहीं करती। ठीके है, हम सब अहाँ के जान बचा देली ने, आ जाओ आब अहाँ अपन घरे, आ हम सब जाइ छी रोजी रोटी में खत्म सब दै छी। बौआ बौआ एगो बात पूछू अहाँ सबसे, कहलियै अहाँ सबके क्यों नहीं हवा? कोई नहीं, संसार में कोई नहीं, सिर्फ एकेटा है भगवान हमरा सबके। तऽ मांगे के खाइत होबे ना? नहीं मांग के नहीं खाइ छी आंटी, अपन मेहनत के खाइ छी, भले ही बीछे के खाइ छी, लेकिन मांगे वाला काम नहीं करै छी। एने सुनू ने बौआ, जब मेहनते करके खाइ छियै तऽ बीछ के कैला अथी करबै, मेहनत करबै। हमरा आरके ना बहुत जगह जमीन छै, बहुत धनिक छी हमसब बुझलियै, तऽ ताहिसँ कहलियै चलू हमरे घरमे रहब आ मेहनत करिके खायब, कनि मनि ढौओ दऽ देब। हे दोस्त एहन जे ए लोग सब काम करा लेते रही आ भगा देते रही, ढौओ नहीं देते रही। चलू अपने सब चलू जाइ छी। हाँ, बोतले अपने बेच। सबके रोजी हाँ, रोटी दोस्त। ठीक हे है। बुआ हे बात के विश्वास करू ने, कैले कि हम अहाँ सबके चिन्ह लेली बुझलियै, अच्छा इंसान छी अहाँ सब। आ चलू ना अहाँके ढौआ नहीं देब तऽ ना ककरो मेहनत ढौआ नहीं कर। वाला बात नहीं है आंटी, तऽ अहाँ आरके रहै के खाइए के बात है ना, तो चलू ना बढ़िया से अहाँ सबके एगो रूम देब, बढ़िया से रहब, रोड पर नहीं सुते पड़त। चलू ना बौआ। हाँ ठीक है दीदी, अहाँ सब जे हमरा पर उपकार केलियै ने कहियो ने बिसरब। चलू ना भोला दोस्त, आंटी ठीके बात कहे है। ठीक है चलू जे काम देब तही में हम सब राजी छी।